देबै हम। आगे भनसा नहीं बनते तो ये क्या थप्पड़ लग सुन जइबे। मारी न, मारी न ले। दे ना, दे ना। हरामी गए, भनसा करही कि नहीं? तोरा माय कह के गेल, तू करही। करही ना, छोट छै, ससुरा में बास केना होता? हमरा तऽ भऽ जात, हमरा तऽ अबैया। ज्ञान में बच्चा, हमरा मेकअप के सामान ला। ला दो तू, तोरा देख ली है, लगा के हमरा ला ऐसे दो। आ सट दो काम। तू अपन चीज से तोरा ला दे तो कचरा में से उठैनी। तोरा कचरा में से उठो। की है चुका? ये तोरा बच्चा लगन क्या? इस भी ये माने ला रहा हमर के के। हमर मेकअप के सामान ला त छोरा छो, ऐसे दो दही ना। ये हमर ऐसे रहेगा। जुतबा के करबो? ये तो चप्पल कमा। तोरा के नहीं ले खाओ, नहीं लेबे, नहीं लेबे। लेबे, लेबे दे। तो ये ना केले झगड़ै छै कुत्ता मरिया? दे ना, उ छोरी के समझा ना कचरा के। तू कुत्ता में सुखा के। देखी, देखा दै छी, बुझलिए? ई देखी, ई लाइट देल बड़का मेकअप बॉक्स। माय के लैपटॉप जे ओइ छोड़ गई, ये मैं फूट जतै। रुक ना, तो हमरा ला लगबी ना छोटी। ये my के ये तला देखा दे चुतला। हमरा ले ली, तोरा ले ली, दुनू गोरे ले लियो। ये के में से करिए भेलो तब तब हम फोड़े देबो। देखी, ओते हम छुटिया के नहीं ले लिए, बुझली? देखी, बड़का है ना, दुनू गोरे मिला के करिए। तो हम लेबै। हमर रहते। के लइया? हमरा ले my लोल छै। के छुटकी के हरामी, ला हमर हमर दुनिया एक नंबर के है। ये ना ला, ये ना ला, ला हम चल। ये my हमर गेल रे। जो जकरा मर जो तकरा ले, तोरा आर से हम नहीं सकै छी। दिमाग सेट करे के। भौजी, ए भौजी। ये ली। मोटरसाइकिल के चाबी लके आओ। लियो, ये हमर देवर राजा। आय? कतऽ जाइ छै बनि ठन के? घूमे घूमे। घूमे? गे my, एते सुंदर मुंह लगे कैले घुमल जाइ छै? कोई नजर लगा देत तऽ। रुकू रुकू, अन ए, एना करू न। कथी करै छियै? नजर ना अहाँके कतौ लागि जाय। वाह वाह वाह। देखी तऽ। हमरो भौजी लेकिन सन कहले छी अहाँ। ये हम चाहै छी कोनो छौरी हमरा पटाबे, अहाँ चाहै छी हरकाबे। पटाबे नहि, नजर लगा देत तऽ हमर ना। जीवन के हेतै? नहीं, भन्ने नजर लगे तब ना हम आ, एगो सुनू दूगो ना, छौरी के ए, ए, बॉयफ्रेंड बनबै। ए, ए, कता, ए, आ देखो। ए, शशि, आ कतऽ चलि गेलही एते रौदमे टंडेली मारऽ? तोरा दिमाग ह कि ना बुढ़बा? जखनी से तखनी अबे आ सीधे फेंक दही। ये रौ सार, बिना दिमाग के हम कतऽ के बूढ़ भऽ गेलियै आँय? बाबू, कते बजै छथिन, छोड़ि देथिन ना हमर देवर राजा के, ओहिने है। देखथुन तऽ बाबू, हमर देवर के मुंह केहन फूल जकाँ मुरझा गेलै। दुइटा बात जखनी तखनी सुनबैत रहै छै। जाओ। हमर रास्ता पे ना तो चौके तो हम बड़ पित रहत रे भौजी। नहीं पिता। हटो कि ना पछाड़ी से। बाबू। चढ़ा देना, चढ़ा देना सार। निमन से जाए, बुझलियै? ए, हटो ना। देखै छह, देखै छह, एकर चढ़ा बढ़ा के तू ओहि छोड़ा के एकदम पूरा बिगाड़ा में भिड़ल छह। देखियो देखियो। जाओ, निमन से जाओ। संतोष करने शुरू करा, हमहूँ जेबै। केना जेबै? ढुकबा झड़ कतऽ से फेन चलि एलै? संतोष जोरे जाइ छी। ए बंटा फुटबा, अहाँ कतऽ से टपकि गेलियै यौ? ए भौजी, जतऽ हमर दोस्त जेतै ने, जतऽ हमहूँ जेबै। बैठ ये जाओ। सर, दुनू निकम्मा के तऽ बढ़िया संगठन बनल हो। जो जो। अहाँके कहै छी, हमरा घरे आबि कऽ एते भाषण नहि दियौ अहाँ। हम तऽ परेशान रहबे करै छी। नीक से जायब, नीक से। ए, नीक से जेतै, नीक से हटबो हटबो से हेतै ने। आ एकदम आर ओकरा चढ़बा में पॉलिश लगबा में रहै छै एकदम लग। बाबू, एकेटा दुलरुआ देवर है ने, तै लए चाय बनबै छी, आबू। जे जे मन होइ छै से से कर ने, घटना करतै तऽ बुझिया। हम कह देलियै बाबा, जाय तऽ छै कि माय पैसा के देलको किने ला सामान। आ हम जे लेबो आ से तू ले ले तऽ कनपट्टा फोड़ देबो। लेबै ना, हमरा पसंद में तो सेहा लेबै हम। हम कह देली लिए, लेकिन अगर हमरा जे सेम चीज ले ले तऽ कनपट्टा लाल के देबो बाजारे में। ये कोई लागे हमरा मन में जे तो से लेबै हम। चल। चल ना, चल ना। नहीं कोनो हमरा जरे रास्ता पेरा। चल ना, एकरा तने मतार बेकारे पठा देलके हमरा। आय ओते खेरा मारि देलियै। हाँ। लेकिन एक कोना छोरी अखनी तक भाव देलक? नहि देलक। अहाँके दुआरे नहि देलक बुझाइया हमरा। बुझाइ अहाँके मुँह कान देख के देखू, नहि नहि छियै यौ अहाँ। ई केहन बात बजै छी? हम नहा के अयलियै। से है हमरा शंखा मारे अहाँ पर यार। अहाँ आबै छी तऽ कनि नहा सोना के आउ, केस तेस सोचि के आउ यार। हमरो जतरा बिगड़िया ना हाल में। पटिया रो, ओना तो दुनू बड़े सुंदर हो, तोरे ऊपर हो। खैर, कोनो बात नहीं, एगो तोरा दऽ देबो, एगो हमरा रख ले। बहुत झगड़ा नहीं करिए साथ। बहुत अपाची वाला, उतरू ना जल्दी। देखबी तू गाय? तू देखबी? कनी उतरू ना। बढ़िया ले पटि गेलो। यो, उतरू ना। यौ, की नाम भेल? कथी नाम है आपके? कहू ना। हमर नाम? हाँ। कैला अहाँ सब झगड़ा करै छियै? झगड़ा नहीं करै छियै, ई साथी है हमर। की साथी है सुन। हमर नाम रूपचन है, एकर नाम पटिया है। रूपचन, हमर लवली। हाँ, हमर नाम ठसकी है। आ खाली कते में पढ़ै छियै? कते में पढ़ै छियै कहू ना। हम पढ़ाई लिखाई ओना तऽ छोड़ि देने छियै। पढ़ लिखे तू ना हम केहन लागै छी? रबै ई दुनू छौरी तऽ हमरे पर लागल है। पोठिया दिया दस हालो समाचार नहीं पूछे है। कथी सोचै छी? कथी छोड़ै छियै? सुनिए के एकटे थप्पड़ मारबो ना। हम अहाँके न प्यार करै छी हम पहिले अहाँ से न बहुते प्यार करै छियै। है दुनू कोई हमरे से प्यार करबै आ हमर दोस्त ओकरो पर कोई ध्यान दियो ना। हाय दोस्त, दोस्त। हेलो दोस्त, अहाँके दोस्ती नहीं आई छै दोस्त। ई हमर बॉयफ्रेंड आइ से। न दोस्त हमर बॉयफ्रेंड, चलू। ओकर कथी करै छियै? है रुको, एकटा बात कहै छी अहाँ के। हाँ बोलू। अहाँ दुनू के पहले डिसाइड कर लिअ, हम केकरो एके जना से प्यार करबै ना। डिसाइड करे के बाते नहीं, अहाँ हमर छी। आ हमर छी त एमे डिसाइड कथी करिए? गे गे तोरा हम रास्ते में कहली रे, जे चीज हमर होतै से तोहर नहीं होतै, ऊ चीज नहीं चूज करिए। तोरो हम कहि देने छलियौ ने जे चीज हमर है। हमर बॉयफ्रेंड बुझलियै कि सुन, ना? है, हमर सुन। बॉयफ्रेंड है। सुनू ना, सुनू ना, हम सुनू पहले कहै छी अहाँ दुनू कोई हमरा विचार से हाँ। घरे जाओ, हाँ। ठंडा पानी से मुंह धोउ, हाँ। मूड फ्रेश करू हाँ। आ दुनू के डिसीजन ल लिअ। नहीं, अहाँ हमर छी त हमर छी। नो ने बार, अहाँ हमर छी त हमर छी। ये बेसी अंग्रेज नहीं बन सकै दलियो। पढ़लो आबै छौ अंग्रेज। हैं? अहाँ दुनू कोई हमरे पर लागल छी, हमरा दोसो पर कनी एक कोई नजर खिरबियो ना। नहीं नहीं, दोस्त दोस्ते है। रहते, हाँ। हैं? दोस्त दोस्ते रहते। अहाँ के कथी कहै छी? हम ना चल, चल घुमा चल। मोना टच नहीं करे न गए। गए हे? देह में आगि लगे है। मन ठीक है का देह में आगि लगे हे, का देना। सुनू सुनू, हमरा ई सब झगड़ा पसंद नहीं है बुझलिए। अहाँ दुनू के पहले डिसाइड कर लिअ आ तकर बाद में कोनो फैसला करब। चलू नहीं, चल। यौ। नंबर नहीं, नहीं। ये हे ये फेसबुक आ दिखाऊ ना टिकटॉक आ पहले अपने हम कुछो नहीं करब, अहाँ दुनू के डिसीजन कर ले त मार कर लेब अहाँ सब। ना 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 ना। गया। आ ना यार, या तू हमरा मारबी, आब तू देख तोरा हम करै छी कथी। आब तू देख। ले की बुझे हम तोरा से हार जेबै? वो हमर प्यार है, हमरे रहते। एकर प्यार से तो था। चल तो पहले तू घर तक चल चल। कहाँ अयलखनी तक रूपचनमा? भूखे प्यासे टवाइत होते रौद बसात में, ई तो सुनबे न करै छै हमर बात। हमर भौजी। हाँ। देखियो अहाँ के जो अहाँ अपना आँख में कजरटा लगबै छलियै, हाँ। उ जाय हम नहीं लेपने रहती तो हमरा पर दू दू गो छौरी मरबे नहीं करते। जोरे बुद्धू रे चरबा, उहे कजरा दूगो लगा देलु त दू दूगो छोरी पटलो न त नहीं पटे वाला रहो। हाँ। अहाँ दू दू गो लगा देने छलियै? हाँ, दुनू गाल पे लगा देन, योहो गाल पे योहो गाल पे, तब पटल बात करी। ये एकदम सुंदर छौरी आ मार करे छलै, एके बेर में दुनू बजै छलै। बहुते सुंदर छै। गंदिया गंदिया। ये भौजी, हाँ। हम लेकिन एकटा चीज से कंफ्यूज छी। जा कैले? अब दूटा है, अब हम केकरा लाइक करिए केकरा डिसलाइक करिए हमरा समझ में नहीं आबे। आ उ सर हमरा जेने पटिया गेल छलै, उ ओकरा तो कोनो रिएक्शन नहीं। देखे में के पड़ी है तकरा लाइक करवा, जे छुछुना रहे ओकरा डिसलाइक मारू। ये भौजी, हाँ। दुनू लेकिन तरे ऊपर छलै, तर तर जवान। मारे सरवा दुनू के घर लपे, एक एकटा के ककरो लाबी कनी ह। हरि कर रहते त ठीक रहता हूँ केने काम काज में। चुपचाप रह, बुढ़वा सुनतो तो अभी धोई देतो, राम धुलाई देतो। आ चल खाना खाइ ले उठ। ये बे चलू। भाषण। लेकिन ओना हम कहि देने चुका दुनू के, हाँ। अहाँ दुनू के डिसीजन क के आउ आ जेकर डिसीजन रहत ओके ओकर ओनिये दिसन हम घुसि जायब। हाँ, अपने अपने छोरी सब फरिया हाँ चलू। सप्तरी वाले। हाँ। आई घर तऽ बड्ड शांत लगैया। अरे रावण को जन्मल सब नहीं है घर में, ते खातिर घर शांत है। ओ रावणे के जन्मल है, मंदोदरी के नहीं है। हाँ तो मंदोदरी अहाँ नहीं है, हमरा नहीं है, कहाँ भेलै एकोटा? अहीं नहीं है भेल। दुनू गेल अहीं पर। हाँ। भरि दिन हमरा से लड़ैत रहै छै, वएह तऽ बेटी अब सीख लेलक। भेलै, हमरे दोस्त नहीं दियो, दुनू के सामान ल पठेलियै दुकान पर। हाँ। देखियौ देखियौ कथी भेल? बाप रे बाप। रानी नहीं का में तभी भाग के। नहीं तो मैं जे छोरा के हम पसंद करबै तकरे इहो कहता यहाँ नहीं है। हाँ? वे ले गए तोरा कपड़ा ले ले पठेलियो कि छोरा के पसंद कर ले पठेलियो? छोरा के हम पसंद केली तो उहो के हम पहले हमर नजर पड़लो छोरा पर, हम प्यार कर छोकरा से। हे कहै छलियै बोलो हम अहीं पगल है, देखियौ आ केकरा पगल है। कनिको जे है से मतलब कुछ बुझाय है बाप के सामने में कथी बजे है ए तो तई खातिर तू दुनू मार पीट केले ना हां त कथी है, एक दिन दुनिया से एकरा उठा देबे गए गए ये पागल पहिले ओकर बियाह करबे तब ना तोहर करबो तू कैला धस धस कर छे बियाह करे ले हम कोन थोड़ी ना बियाह करब हम लव कर छी बुझलिए तो ये काम छी ना जर से तो कुछो करबी ए, गे गे तू कनी सुधार दो तोरे देख के हो बिगड़े है पहिले सुधार अपने 10 10 टा रखने तब एकटा राख के बेसी हाँ, देखै छै कौन पत्ता फाड़ देबो खेते बेसी जे बदला छोटकी के समझाबा हे हम एकरा दुनू सुने सब दुनू के बियाह करके पठा दियो दुनू के लागी खोजियो एकटा लड़का आ दुनू के के मरबा बियाह करके पठा एकटा नहि जे सार जौआ भाई होते तकरा खोजबे।